ने पोखरी ने चौकी लऽ गेलै से अच्छा सब सुतल है राति ने नाच गान देखलकै या सब सुतल है जे कोइ कहिते चौकी आनि दिया ला पानी ने फूलै है ने बुझला हा ताहि दुआरे हल्ला करै छी कथी भेलो देखियौ ने ये काकी हमर माय हमरा कते मानै है गई दैया काल्हे छठि भेलै या हाँ। आ आइए हमर भाय चलि एलै ठकुआ भुसुआ लऽ के देखियौ बाप रे एक घेर केरा लऽ के आयल है आ देखियौ ओहेबे करै है कि बेटी वाली के बड़ प्राण रहै है ओ पकाबे काल नहि एते एते पका लेलक सर सनेस के लागी बेन ककरो ने कोइ छोड़े अखन देखल फुलगामा वाली के पुतोहु के सेहो अखनी भाई जाइ छलैया हँ आ ओ ने लगनी वाली के देखलियै या लऽ कऽ कहै छलै बेटी घरे पठबै छियै ई अपना सबके परम्परा है बुझला हँ तऽ अहाँ घरे नहि आयल लऽ के दूर जो हमर एगो झरकल ही है कोनो साल ने 2 साल बियाह के भऽ गेलै आ दुनू में से नहि आइए अखनी तोरी एलैया आ नहि पौरके दबारी आयल रहे। गे माय गे हमर भाय तऽ सब साल चलि अबै न हमरो सबके की बूढ़ भऽ गेलै अखनो हमर भाय अबैया दऽ जाइया अखनी तऽ हमर भाय नहि एलैया आबऽ वाला है जाइत हँ अबे करतै की आ ओहि जाइ छै हम कनिया मौगके कहै छै नहि कहबै तऽ बात नहि बुझतै बुझला काम कहऽ पड़लै आ ओते बाजीसँ कहै छियै आ फोनो कऽ कऽ जे कहितियै गे माय लजियो पाछी 4 गो ठकुआ पका कऽ धऽ दितियै से लुत्ती लागि गेल है लुतियान भऽ गेल है हमरा ओकरा सबके घर में तऽ घिना गेल है सामान सा कोनो पबनी नहि छोड़ै है कपर जारू छियै हम हमरा कथी भेटऽ वाला है कुछो नहि दोसर के घर में देखै छियै बुढ़िया के बेन परसैते परसैते टेंशन रहै है एते रौदा ने आ हमरा तऽ शौख लागल आँखि बैठ गेल केहन के घर में अपना बेटा के बियाह देलियै हमर बेटा के गर्दन कटा के छठि सन के पाबनि बीतलै आ ओते बड़का से ई धोछी के नैहरा से कुछो नहि आबऽ वाला है कथी भेलै मैं केना बड़बड़ाइ छी बैठ ने हम पागल भऽ गेलियै दवाइ कहै छियै बैठ ने कथी भेलै से आइ है कते दिन बियाह के भेलो ह तोरा 2 साल भऽ गेल 2 साल भऽ गेलै 2 साल में तऽ लाला छुछी लागल है बाप मतार के नाक के पोटा बना के फेंक देने है एको रति सोचै छै भेलै कथी माय कथी अहाँके नहि पुगलै से अहाँ एना करै नहि पुगलै से बात नहीं है अखने गाँव ने देखै छियै ये मनसा कनिया के एलैया नैहरा सब केरा के घोर ठकुआ भुसबा सब भरि भार एलैया वो ने फुलगवा वाली के पुतोह के एलैया वो ने लगडी वाली अपना बेटी के सठलकै सब सबके सठै है अबै है आ हमरा घर में नया कनिया होय तो नैहरा नुतुआन भऽ गेल है कुछो नहीं है ओकरा घर में लला चुच्छी लागल है ये माय देखियौ सब गांव के सब नीति नियम होय बुझलियै सब चलन होय हमरा सबके गांव में की है सबके घरे घरे होय छठि तो कोई ककरो भेजे नहीं है चलन नहीं है ककरो भेजे ओहने झरकल चलन रखतै ओहू बहाने तऽ कमते अपना बेटी से लोक भेंट कऽ लै है ओहू बहाने लोक गाम गमा छै ककरा फुर्सत है जे गाम गमा जाकऽ बैठल रहते है हम ई एकटा बात कहै छियै पोरको साल देखलियै छठि में जते एमहर ओमहर जते अड़ोसी पड़ोसी के आयल छलै सब तऽ अहाँ गाय के दऽ देलियै लाइबो के कोन फायदा हम खैबे कुछ नहि हम कुछो करबै अपना धन के हम कहुना का राखब लेकिन कहला तऽ रहतै अखनी टोलबैया सब हमरा हंसैया एगो बेटा छलैया केना गला काटि लेलकै केना एगो पूरी ला एगो सनेस ला हमरा आत्मा बैठा देने है कैला कंठ फाड़ने छै कंठ कैला फाड़ने छी वा नसीब कपार गेने वा भेटलो कनिया कथी कनिया लऽ कऽ भेलै? सुख रह कथी भेलै कथी भेलै सबके घरे घरे छठि के सनेसी अबै कथी भेलै भौजी घरे से नहीं एली कथी भेलै या भरि टोला के लोक के एलै या छठि के जते पबनौटा होइए पबनौटा बेटी जाठी लगो अबै है आ केहन झरकल घर के भऽ गेलै एकरा घर में कुछो नहि देबा वाला आ नहीं देबे वाला है कथी करबे त एकटा प्रसादी ले एकटा ठगवाला ना करे है तऽ करबै ने ठकुआ ला ने करै छी हम सामान ला करै छी सामान नहि रहतै नहि कथी रहतै सामान है आँय? कथी अहाँ के काल नहीं रहते औकात अहाँ के बेटी के बियाह करबै नहीं देबै त ओकर घर में कथी कहते कैला ने देबै जाबत काल तक मतार हम जिंदा रहबै ताबत का हम जमे कुछ आनि कऽ आ देबै ये हमरा सबके हाँ। नैहरा में नहीं है चलन चलती सबके घरे घरे होइए प्रसादी है एकटा खा लेल तऽ भऽ गेलै ना एना ईर बांधतै नैहरा से नहीं एलै नहीं पुगलै अहाँके कथी नहीं पुगल है अहाँके छठी हमरा पूगल के बात नहीं है गाल देवा नहीं बजाय सास रहती लजाय कौन ले पैद ले तो सास मान जा नहीं है माना वाला नहीं चलन केना देतो केना नहीं है चलन रा कहू कहू तऽ ओकरे पक्ष लै छै आ तोरा घर में नहीं होइ छठि हाँ हमरा घर में होइया हमरा बेटी का पहले बियाह होबा दे देखिया ई 7 दिन पर नहीं सनेस पठलिए तऽ फेर कहतै कलकतिया वाली ये ना कलकतिया वाली वो ना कहियो सुख से नहीं लिया रह दे ये सुख से कहिया नहीं देखी, एगो ठकुआ भुसवा ला कोनो बन छै ठकुआ भुसवा तो आइया बैठ हम कहै छियौ एगो बात हाँ। अखनी तऽ हम बूढ़ भऽ गेली हाँ। बूढ़ छी कि नहि छी हाँ, आ छै। एखने तोहर मामा जे है से हरेक बार जियो अबै है सनेस दऽ जाइ है से देखौंसो नहि लगै है बहू के जेकरा जे फोन करते लजियो पाछे चारि गो ठकुआ पठा देतै लाज शरम सब धो कऽ पी पी गेल हन निर्लज्जी सब एहन समधिनी के पुरना खर सने झर बंद कर, मुंह बंद कर। ठकुआ भुसुआ के बात करै छी ने हम अतै अपन घर वाला के कमाई से बना के अहाँ के पूर देब भर देब ठकुआ भुसुआ से ठकुआ भुसुआ खाओ की हमर नहीं राखू कुछ कर उरी बरी लगा दे आइए आइए बनवा दै छियौ कैला आइए हे बेसी रे बाप बेसी रे बहू के गाय। थुइ एक महीना तक ना तू भात नहीं खाइए ठकुआ कैला भुसवा खाइए कैला हम हमरा ने शौक है रौ आँय दोसर घरे से बेन दऽ जाइए जे लुक्का की हमरा बोथी आयल आ हमरा ने शौक है जे मन होय से कर गई चुप न माय कते बजै छै तऽ चुप रह अखनी मुंह दे नहीं दुखाई तोहर अखनी बोली पटी देबे तब न बजा कऽ लौतै कोनो बेर नहि लबै आ देखी मामा के मामा अपने यतो आ धरतो ओते ओते ठकुआ भुसुआ तऽ जियाने भऽ जाय फेकाए जाय चुप गाय ना। माल खाई कते दूर है घर हेबते हेबते टांग दुखा देलकै कहलियै कमे दै ला सामान तऽ धऽ देलकै बेसी के भाई कोन आदमी है दीदी दीदी गे ए मामा चलि एलै हेलो उतार सामान गर लागै छियै खुशी रह ई कहै छियै ने कते कते ठकुआ भुसबा धऽ देलकै या बहुते धन कहलियै कमे दै ला तऽ केना है कनिया के हाल चाल ठीक हो ठीक है माय ठीक है खुश रह माय ठीक है सब ठीक हो आ टोल पर से सुनल या कहला नाच ने मारामारी भऽ गेलै अपना गाँव पर ए, भेल ने की भेलै या हाँ, बड़ मारि तऽ तो नहि जा करा तऽ भीड़ भाड़ में रहै छा तो छोट छिन छा कतौ दबा जेबा तऽ दिक्कत होतै ना नहि हम नहि जाइ छी देखै लए सब गोर लागै छै मामा खुशी गोर रह लगै छियौ। खुश रह एगो गीत सुनैया कोन ये गो है भीख मंगनी जनमल भीख मांग नहीं पठौलकै हे हमारा भैया बड़ दिल दरवा कठौती भर ठकुआ लौलकै हे हमारे ठकुआ खा का भीख मंगनी बेटी दिलवा खुशवा करतई हे बड़का अपना कठौता। घर में हाँ बड़का हो तो बड़का नहीं है भेलो कथी केहन गीत गबै छै यह नहीं तो अच्छा दिलदार आदमी हाँ जे दिलदार रहे जकरा भाई बहिन के प्यार रहे है हाँ। ओहन आदमी के कोनो घर में काज उद्यम में पूजा पाठ में बेन जाके दऽ आयल अपना अपना बेटी के अपना घर ने आ हमरा घर ने सब चीज बड़ बढ़िया है हाँ हमर छौड़ा के कपार जरि गेलै ओकरा ससुरा से एगो भूसबो नहीं अली कही ना मामा हो माय के ना ठकुआ भुसवा बड़ पसंद है बुझला कहियो यहाँ खाली ठकुआ भुसवा वएह लगे तऽ लाइव देने छी खैहे ने हाँ, दोसर सामान कहियो नहीं सुने सनिया खाली ठकुआ भुसवा ने तोरा ने बेसी लगो दोसर के कहे तऽ लागि जाइ है अपना में कहे तऽ केना झोंकै छी कनिया तू बात नहीं बुझै छै जब नहीं चल के आन दो केना ने चलै है आँय? जबरदस्ती यदि ठकुआ भुसबा अनतै तऽ ओकरा नैहरा में सब पट पट कऽ एकटा मरऽ बात कर लगै एकटा बात कर ना अपना घर में मुर्गा नहीं चली हो हाँ हाँ तो अब काल्हि से मुर्गा न कैला वो हैदराबाद नहीं चली तभी खो तऽ नहि चलै है कहाँ ने कथी मुर्गा चल हमर गोसाई तमसा जाइ है आ सबके उठा उठा पटकै है आ तोरा ससुर के दाँती लागि जतौ मरि जतौ ठकुआ भुसबा लऽ कऽ हाँ मर जाता है हाँ दांती लग जाता है हाँ सब चीज भा जाता है सहले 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 हमरा कान से ऊपर भागे पानी सर से ऊपर भागे मामा जी छथिन तै दुआरे हम नहि बाजै छी हमरा हेपले हेपले कथी है नहिरा के कते बुराई करै छी यहाँ नहिरा के बुराई करब से सुनै मामा छह? जी मनिया मामा जी ससुर है। यहाँ के तते बुराई करै रही मामा जी देखियो कहे हमर बंठा भुरकुनमा भाई बंठा ठुट्टा भाई चकर पियने भाई हे, अहाँके हम कहियो बेसी कहलियै? नहि बाजू तऽ आँय? कहि दै छी। ये सुनू हमर मामा बात, अपना मामा नहि जी बजै। मामा जी अपने ओतऽ आय आयल छथिन सुन सुनियो हाँ। सुनियो मामी के तते बुराई करे ये मामी के हाँ, तते कहिया बुराई करे है बात छोड़ दियो हमर भौजाई बने कट्टर रे हमर भाई, भौजाई घोचिया रे भाई, रे झगड़ौनी घर के है झगड़ा लड़ाई करब एकर खानदानी है से दुनिया जाने एकर हम केहन मतार छी। के ओहि बाजी छठि ने जे भेलैया तऽ कुरहरि लऽ कऽ गौआँ काटि देलकैया तऽ मतारो है झगड़ लगौनी आ अपनो है तेहने ताहि दुआरे हमरा तोरा में झगड़ा लगबैया तो विश्वास नहि करिय एकर बात। मामा जी हाँ। अहाँ ओतऽ आयल छियै ने कहू अहाँ के ओतऽ ससुरा से अबै है हाँ आय आय अबै है ठकुआ भूसा कहियो आयल आइ तक आय नहीं नहीं एलै ना नहीं अबै है, सुन। यह चीज यह चीज कहिए है, चुप रह। एक तो हमर पुतोह एक तो हमर भौजाई दुनू भीख मांगा भीख मांगी से कहैत रही सुन करा हमरा सुना हमर भौजाई के एकरा हमर भैया के कनिया के नैहरा ने ओकर भाई नहीं है, दू बहिनी है, एगो बहिन सासुर है, एगो भाई अब एगो बहिन एकर कनिया है। सुन ना। तऽ घर ने रुकन, एकर ससुर सास बूढ़ भेल तऽ नहीं आबल, बुझै छै आदमी नहीं है। अब तोरा तऽ आदमी अच्छा जे मर गेलो, बे चुप। मर गेलो। तोरा और के बीच में तो हम पागल हो जाए, हम जाए छी दोसरो ठाम। मामा मामा मामा, आब तू ही कह के झगड़ा होय, तू अइला हा खावला पूछल का? हाँ, खाय ला ने पूछलिए, तोरा वो कात नहीं है, तू तऽ भैगने छी तही ना। चुप ना। दे सुनावा लगलो। चाय पी। चुप ना। हाँ। चाय तऽ कैला पीबो आब हम? हम जाइ छी दोसरो ठाम जाके आ तोरा हम नहि जानै छी कते झगड़ा होन छी से का। ले वाले। हैं? है तऽ हम छी तऽ छोटो छिन के बात लागि केला झगड़ा कर। देख भाई छै तऽ भाई जकाँ रह, अखनी जे बजबही तऽ दुनू मौगी लूटि लेत हमरा। हम कैला आबै छी तोरा मालूम है? कथी? गारि पढ़ै छी ताहि दुआरे चलि अबै छी। वाले। बुझली ने? डर से। फोन में कथे गारि पढ़ता नहि अबऽ ताहि दुआरे जाइ वाले। छियौ हम दोसर ठाम। देखियौ। जाइ छी। कोन ढंग के आदमी छा तो? मामा तोरो नहीं छोड़तो। पानि वाला ने पूछता तऽ बोली ठोर रे निमन रखतै ये, जना बाप रे। सुनै सुनै छियै? हाँ। आय कैला आबै है? डर से आबै है, नहीं तऽ आइ काल्हि ककरा फुर्सत है? कोन भाई के फुर्सत है अपन काम धंधा छोड़ के याद बहिन घर याय? हम ओते बना आयल छी, ओते दुलारू छी, हमरा भाई के जखने एलैया तऽ सब चरा बरा कऽ आ घर मे पानियो लागी नहि पूछल कहू गे। ओ भैया, ओ भैया, ओ कथी सोच कऽ गेला? ओ भैया, कथी कथी केहन हमर दली दरी बहिनी आ एको रति पानियो ला नहि पूछै गे। देखी तऽ ओते भरलक एलैया, हमरा केना भाई के उठा कऽ भगा देलक गे। तोरो भाई के बने होतौ गे।